मनेबै रे। आबि गेलै नया साल, पार्टी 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 मनेबै रे। हैप्पी न्यू ईयर 2024। गिदाय गिदाय, आइ नया साल है आ अखन तक हमरा घर में कुछो बने के आता पता नहीं की हम बनैए। भोरे भोरे मर्दबा उठ क नहीं जान कतऽ गेलै, नहीं गेलै से कोनो था पता नहीं। आय आ कतऽ से अयतै नहीं अयतै, कथी लऽ कऽ अयतै नहीं अयतै की पता। आय हम किया नहीं गेलियै कि मुर्गा लेतै कि मछली लेतै, की लेतै? लेतै तकर बाद ने हमरा पता चलतै, तऽ ओरियान करबै कि हाँ मछली के मसाला तैयार करू कि मुर्गा के तैयार करू। कह तऽ कहाँ चलि गेलै? नयो साल के दिन में नहीं चलि गेलै से नहीं जान। तरकारी ले गेल छलियै हम। कथी कहलियै? तरकारी ले। गिदाय गिदाय गे my गे, बुझा आइयो। हाँ। आइ नया साल के दिन में घर में हम ई सब बनेबै। ओकरा फ्राई कऽ के बढ़िया जेतै। हाँ। ई एहि से बढ़ि के कोन होइ छै? गे दया गे दया, उठा के एकरा हम एहन कने फेकब ना के मिलबो ने कर ए, दोबारा। से सब ने बजेने, से आइयो सब ने। केहन छै, अपना दिमाग नहीं है, कनिको ज्ञान है कि नहीं है? कथी हमरा ज्ञान नहीं छै? आइ केकरा घर में ने मीट मछली बनल होतै कहू तऽ? बनबै के कोनो अथी नहीं छै, जे मोन होइ छै लोक से बनबै छै। हाँ तऽ हमर मन है आइ मुर्गा के मांस खाय के, बुझला? ताहि दुआरे हाँ। चुपचाप रहू, अपन दिमाग ने लगाओ आ दौड़ के जाओ आ दौड़ के दूटा खरा मुर्गा लऽ के आउ। बाप रे बाप, आब जे कहबै से हम मंगा दू। हाँ, आ दूटा एहि दुआरे कहै छी कियाकि दूटा मंगबै छी हम। हाँ। एहि दुआरे कियाकि हम अपन नैहर फोन करबै आ भैया भौजी सब के कहबै आ नया साल में हमरे ओतऽ आ सब ओ। कोइ मिल के नया साल मनेबै। आ भैयो के कहबै। हाँ, भौजियो के कहबै, सबके कहबै, सब कहिए तऽ हिल मिल के सब कोइ नया साल मनेबै। नया साल केहन छियै बकनंडा का? ना, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। एकरा नहि बनेबै? नहि, अरे एकरा हम किया बनेबै? आइ नया साल छै तऽ मीट मुर्गा खेबै ना। इहो खा लिअ ने। हमरा नहीं खाए के है राजा जी, ये हमरा नहीं खाए के है यार, किया कि आज ये हरा साग सब्जी खाब तो गई दाई गई दाई, भैरो साल हम हरा साग सब्जी खाइत रह जाब, कहियो मीट मछली नहीं खाब। ए, ताहि दुआरे जे आइ हो ना हम- बात जे से हो, ई नियम नहीं छै से इहे खेबै तऽ भरि साल खेबै। नहीं नहीं नहीं, हम सुनने छियै एहने होइ छै। अहाँ चुपचाप जाओ, दूगो मुर्गा लऽ के आउ। हाँ ठीक छै, हम नहि ने आबै छी। राजा जी। हाँ। Happy new year. Happy new year. I love you. टूटू। बाय। Bye bye. जल्दी से लऽ के ठीक है, आउ। ठीक है। गिदाय गिदाय, आब हमर घर वाला सुधर ले, आब गेलै हन मुर्गा लाबे ला। बुझ मुर्गा लाबे ला चल गेलखिन, हम कुछ कोरिया नहि केने छै, जाइ छी धान मसाला तैयार कर ले छी हम। मुर्गा मांगे बाई गे, चिकन कते बाई गे, आय हाय हाय हाय, मुर्गा मांगे बाई गे, चिकन कते बाई गे, आबि गेलै नया साल, पार्टी मनेबै गे। आबि गेलै नया साल, पार्टी मनेबै गे। डार्लिंग, आइ नया साल छै, आइ हमरा मन में छल कि बनभोज कली, बुझली कि नहीं? ताहि दुआरे कहै छियौ तोला, बनभोज जे करबै तऽ 500 रुपया दी ने, बनभोज करब दुनू गोटा मिलके। आइया सब दिन तऽ हमही पार्टी खिबै छी, आइ अपना तरफ से खियाउ। अपना तरफ से? हाँ। तोली बहिनी अपना तरफ से कतऽ छै खियै? एकोटा रुपैयो नहि है कन, आ हम कतऽ से डार्लिंग के खियै? ए, दे, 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 देखू ने, ई, ए, एहन बात छै, एक्चुअली में हमरा पास एकोटा रुपैया नहि छै, ताहि दुआरे हम कतऽ से खियाब अहाँके पास? ओते दिन हम खियलियै, आइ अपना तरफ से मनाउ। बुझाक बुझाक, अहाँ तऽ अच्छी मंजस में हमरा फंसा देलू डार्लिंग। आँय अछमंजस में आब की कहलियै, की कहलियै? ए, ए, ग, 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 ग। कहलहुँ कि नहि हेतै आइ पाती छै, नहि हेतै। ए केहन बात बजै छी, केना होतै आइ नया साल के दिन केना होतै से कहू तही? से तऽ छै ई बात कहै छियै। ए, लोक खूब खुशी ने पार्टी मनबै है। आ, आ, ए, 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 ठीक छै, ठीक छै, हम पार्टी देबै, देबै आइ पार्टी। सच अपन किया? भोज जरूर मनेबै। हाँ। अपना जब, हाँ। ए, कहलहुँ कि हाँ। अहाँ एने छाला चीज के व्यवस्था केने रहब, हम एम्हर से जाइ छी मुर्गा के कतौ व्यवस्था कऽ लै छी, बुझलहुँ? हमरा भरोसा पनी राखब, लऽ के जल्दी से नहीं आए। एकदम डार्लिंग, दुनू गोरा डार्लिंग बना के खुआएब। हाय, हाय, दुनू हाय, हाय, गोरा, हाय। ना? Happy new year. Happy new year. हाय, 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 डार्लिंग। हाय, हाय। आ ला मुर्गा लेके, समझे? जाओ, जाओ। जाओ जल्दी सीना। गदैया गदैया कते हमरा से प्यार करी है हमरा कल के मुर्गा भात खिएबू तोरा हमर इंतजार करी है गदैया गदैया याओ याओ या जल्दी से नहीं या नाम नाम आइ मुर्गा लऽ जाइ छै आ बढ़िआँ जतऽ बनेबै हमरा कनियाके बड़ नीक लागै छै एकदम ए, ए, एकदम खेबै तऽ काटि के नया साल बोली बहिनी हमर गर्लफ्रेंड कहलकै जे मुर्गा नेने आउ पार्टी मनेबै बनभोज करब आ देख हम कतऽ छै मुर्गा आनिए आ एको टा रुपैआ जेबीमे है नहि आ हमरा कहलक मुर्गा आनै लए हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए की करू बोले भाई ई के आबि रहल छै मुर्गा भात खाएंगे पार्टी खूब मनाएंगे ठीक है बाप के अलुआ ठीक है आ तऽ बहु मारि रहल है कना तू कहै ठीक है अरे चोरी के हाँ हुकुक की है तोला बहु के हुकुम की जा हाँ हमला कल की कनी जाओ बुआ छे के हमला बजा दिया छे हम बाप ते रे तोरे बाप। इंतजार में हम लो जाइ छै या बौए कह चले आनै ला दू गो मुर्गा है छुटका में तू मुर्गा खेबा आय आ तऽ बहु मारि रहल है कना तू मुर्गा खाय ला जेबा हमर बहू तऽ कते सुंदर छलै हे तोला एको रति मालूमे नहि है हो आइ काल्हि तऽ छकुआ गाछ में घूम धोले काल तोल तऽ बौए है बुझला कि नहि ये तऽ सही कहै छै अरे गुण धोले। कखन लोक ठीक लो आ कखन की भऽ जाइ कन कोई देखलकै हँ नहि कोई नहि देखै छै ताहि दुआरे कहै छियह मुर्गा के लितन कऽ दहक आ तू जा बहू के देखा गन कहै छलै हम जे अपना छे छै किछु कहै वाला छी हमर कनि छे के भेज दिअ जल्दी जा बहू गई बहू जल्दी जा जल्दी हाँ जा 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 हमर मुर्गा दऽ दे हमर मुर्गा मुर्गा ले भा हाँ। बाप के यलुआ तऽ बहु मै लाला तो मुर्गा लोग के की करबा ना बा दऽ दे मुर्गा अले जाइ छै लितन कऽ देबै आ पाइ तू लऽ जइहा हमला नहि उठी दऽ देबी ने तऽ अले जाना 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 जा बहू गई बहू गई गई बहू तोली भाई गेलै छाला गेलै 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 चलक बाजी छै तऽ दूगो मुर्गा हाथ लागि गेल लागि गेल आब लऽ जाइ छियै मुर्गा दुनूके आ बढ़िआँ जकाँ अगला काटि देबै आ गर्लफ्रेंड के साथे पार्टी मनेबै जमि के ये या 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 अरे दारू पी के नया साल में पकड़ी में नहेबै आ कनिया हमर बनबैत होते मुर्गा मटन खेबै आन के देबी तब ना मुर्गा मीट बना के देबो आ ठंडी में देखो ना गंजी पहन के दारू पी रहल है जब देह में लकवा मार देतो ना तब स्वेटर पहनिए अनेरो ठंडी में सबके पाला जाता है आ तोरा खौता जोर कैले हौ आय चुप चुप नया साल के दिन में लोग हमको- मीट मछली मटन चिकन सब खाए है आ ई घर में ने तरकारी है ने कुछ है हम कथी बनाइए नया साल में अही कहियो ता कथी बनेबही गे गे नया साल में तू कुछ बना लेना हमरा कुछ बने कथी कुछ बनाइए आय घर में राशन पानी नहीं है आ ई दारू पी के एते पर नहीं निकाल रहल है पकड़ी भीड़ पर आय एको रति सोच फिक्र नहीं है राशन पानी नहीं हो ए मनसा सुन ले कान खोल के आय यदि मुर्गा नहीं लैली त घर में टपना मुश्किल कर देबो टपना मुश्किल कर देबो कह दे छियो तोरा मुर्गा खा के मन करे हो त नया साल में ना लोग मीट मछली मुर्गा खाई है कि अनदीना खाई है से कहियो ना बात सही कहली आय तो दारू पियला नोट निकलै हो आ ना नोट नहीं निकलै हो बहुत देवेला घर में पूर्ति करेला नोट तक कतौ से हम लऽ के चलि अबै छियै ओ तऽ हमरा पिए के बहाना रहै तो पिए के बहाना रहे हो त घर में सबटा चीज क के ना पीबी आय अच्छा। घर में बहु भुखले रहे है एकरा कोनो चिंता नहीं है कोनो चिंता नहीं पतेर कान खोल पतेर के सुन ले अगर मुर्गा नहीं लेके अभी तो घर में नहीं टपिए घर से बाहर निकल बाप रे बा हैं देखै छी लोग के घर वाला सबके पूछत रहे है घर वाली से की हो नहीं हो एकरा कोनो फिक्रे नहीं कोनो चिंते नहीं कनिया कहलकै मुर्गा आने ला तऽ कतौ से तऽ आनही पड़तै नहि तऽ घरमे घुसना हमरा मुश्किल कऽ देत गे दाय गे दाय एक जुग गेलै मनसा से अखन तक कहाँ एलै मुर्गा लऽ कऽ कहत तब एते मसाला हम पिछली खलुआ प्याज काटे के छै जे मुर्गा लऽ कऽ एतै कि धाइ देना कढ़ाई में धऽ के चटपटा देबै फटाक से बनि जेतै देखै छह लेकिन अयतै तब ना अयतै तब ना दुनू प्राणी मिलके धाइ धाइ के बनैती सनैती खैतौ पीतौ सबेर सकाल के तो हो जेतै घुमला जैती लेकिन ना जेमरे जाइ है तेमरे सटन ना बीमारी जना धो ले से नहीं जाए आय कहता कखनी एतै नहीं एतै से नहीं जाए नी मनसा त पेड़ के राखि दैया हमरा बहु गई बहु कना मर गला गे बहु बहु गई बहु कना काटी मार गला गे बहु बहु गई बहु गदा मरि गेलै गै बौ, गै बौ, बौ, गै बौ, गदा टट्टी मारि देलकौ गै बौ, गै बौ। के मरलै? मरबै, तू तऽ जिंदा छै। हमरा तऽ कहलक भाई के मरि गेलै। मरि गेलै? हँ। के मरि गेलै? एक गोरा गोरा के मरि गेलै। के मरि गेलै? आ दो गे दाइ, गे दाइ, बुझ आइयो हम कखनी मरलियै? हम तऽ जिंदा छियै। कहलकै ठंडी मारि देलकै, ओहि पर मरि गेलै। ठंडी मारो हमरा दुश्मन के। तऽ यहाँ ओते समय लगा देलियै ओनी महा, ताहि दुआरे कहलियै कनी काल पड़ि रहै छी। कते देर से इंतजार करै छी से आबै छै मुर्गा लऽ कऽ, तब अयतै मुर्गा लऽ कऽ। ओते टाइम किया लगा देलियै या? आ नहि तऽ मुर्गा लऽ कऽ आबै छलियै, उएह लऽ लेलकै। मुर्गा लऽ लेलकै? हँ। के? कहलकै मरि गेल तऽ छुटकामे की खेबै। गे दैया, गे दैया, दू गो लऽ कऽ आबै छलियै। देलकै सबटा कैल धल पानी में। केहन छी मनसा, केहन छी अहाँ? आँय, केहन छी? आइ नया साल के दिन में बुझता केना मुर्गा दोसर कोई के दऽ देलकै। केहन छी? मन तऽ करे यहाँ के ना कोनो काम ढंग से नहीं कैल होय, कोनो काम नहीं। मुर्गा ला पठली एक जगह गेलै यहाँ, आ एखन एलै ओहो मुर्गा दोसर कोई के दऽ देलियै। तते हमरा घबरा देलकै से नहि, मोन बेचैन हमरा भऽ गेल। गे माय, गे माय, हैया मुर्गा लेलकै यहाँ से। ये गोरा चले गे दैया, गे दैया, बदर खसुआ टटीबा कर फुटा बदर खसुआ के हम छोड़बै नहीं। ई नया साल के दिन में हमर घर वाला के ठेक के मुर्गा ल लेला। हां, चिन्है छी ओकरा? ओ चिन्है छियै। चलू अब पहिले चलू, ओइ नाती के गाती नहीं पड़ल तऽ हमरो नाम चोरा पटियाली। चलू तऽ पहिले। गे दैया, गे दैया, कखन समय बैठल छियै, कखन ई पार्टी मनतै आ तब सब गोरा भोज बना के खबै। कहाँ यो अभी पूरा ये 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 गे, एखन पार्टी मनेबै गे। ये चलि देखी एलियै गे, मुर्गा मुर्गा लऽ लऽ के चलि एलियौ। आ ये दू गो ले लिया। हाँ। सब गोरा तो खूब नीक से पार्टी मनाबिया। ए खूब नीक छै गे। गदैया, गदैया। ये तू कहने चली एगो मुर्गा लाबै ला, हम दूगो मुर्गा आनि देलियौ। देखी तऽ। ये कते हमरा से प्यार कर छै, दू दू गो हमरा लागी ले लिया ये। हाँ, जल्दी जल्दी आँच पजार। होतै। आ जल्दी चलला। कत्ता आनने छी? आँय? कत्ता अकला काटे लगे। ये हाँ, अहाँ के लगे आबऽ चाही ना, हम ध्यान नहीं सब ए, देखी तो। चल कहने चलिए ना, छम चमान तू ओलिए ना, यहाँ मुर्गा लोग के आबै छियो। हाँ। ये हम भुला गेली लाबे ने। भुला गेली, भुला गेली। हाँ, अब कत्ता छै, कत्ता आनिए? अब जाय पड़ते घर पर। एना कहले छियो। हाँ। तू ओते बैठ, हम आबै छियो घर पर से कत्ता लोके, बुझ गेला? जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, तब ने काटबै, तब ने बनेबी धान जाओ, जाके। जल्दी आओ। बढ़िया जकाँ बनते आइ। जाओ आबै जल्दी छियो तुरंत। जाओ दौड़ के आओ, दौड़ हाँ, के। हाँ। पानि लेबे नहीं केलिए, जाइ छी पानि लाबऽ तब मुर्गा के सोबी बना के। चल जाइ छी दौड़ के लाबऽ। ब्लैक से दारू लाएंगे, नया साल मनाएंगे। ठीक है, दारू बिना तऽ आइ नया साल के कटतै नहि। कतौ से नहि कतौ से तऽ जोगाड़ करही पड़तै, लेकिन करिए कत्ता से जोगाड़? बिहार में तऽ दारुए बंद है। खैर कोई बात नहीं, ब्लैक से दारू लऽ लेबै। तोरी बाय तोरी के तऽ मुर्गा धैल है, है कोई हेबो नहीं है। ओहो, आइ नया साल के दिन है, यहाँ कोई पिकनिक मनबे आयल होतै आ कुछो घटि गेल होतै, उहे लाबे गेल होतै आ मुर्गा के एते छोड़ि देलकै। बेटा मंगरुआ, निकलि जो ई मुर्गा लऽ के आ तू अपना से धूमधाम से घर पे पिकनिक मना के खइया। चल बेटा मुर्गा, हा कुकुर कक। लेकिन हमरा घर पे तऽ सब बेचनो है, हम तऽ घर लऽ नहि जा सकै छी मुर्गा। एक काम, एकरा बेच देबै आ दारू के खम्मा लऽ लेबै। चल बेटा मुर्गा, चल चल, कुकुर कक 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 कक। जा घुमाई घुमाई, मुर्गा कतऽ गेलै? कतिया कतिया, मुर्गा कतऽ गेलै हमर? कतिया कतिया, काहे मुर्गा मोने भऽ गेलै की? ये ला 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 ला, मुर्गा मुर्गा ला है, मुर्गा काटे छे, ला ला। ये मुर्गा कहाँ है? मुर्गा कहाँ है? अहाँ लऽ के गेलियै। मरबै गे गे, तोरा सामने में ना हम चलि गेलियै। हाँ, आ तोरा ने बैसा के गेल छलियै। आ तऽ मुर्गा ये देखी। आ यहाँ गेलियै कि हम पानि लऽ के चलि, पानि लाबऽ चलि गेलियै। देखी। आ मुर्गा कतऽ चलि गेलियै? अब तऽ ने चले गेल मुर्गा। ये हम के जाने गेलियै कि भाई गेली कतू को। तू पानि ला चलि गेल छली? हाँ ये। आ मुर्गा के अकेले छोड़ देली? अकेले छोड़ दिले, हम कहले अभी तो हम बाप रे। बनोबे। ये। ये मुर्गा कतऽ चलि गेली यार? खोजू ना मुर्गा भाई। के यार। तऽ हमला कहैया कनाइ बात कलैया, हम तोरा तो पहिले गेल छलै तऽ गाली लगी तो तू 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 हमला तो पहिले गेली। हाँ। ये यहाँ चल गेलै तऽ हम ओहि पीछे पीछे हमहूँ चलि गेलियै पानि लाबऽ लागे। हम की ओए जाने पीछे गेलियै पीछे मुर्गा कतऽ चलि ये कोथी गेलियै के यार। गइया चमेते गे मुर्गा मुर्गा बुझा चौक में चोली अकेला के तलकाली को देलकै ना। कते मुश्किल छै, हम दोसला आदमी छै, थाकि के मुर्गा आनने चलो। कहलो नया साल के पिकनिक बढ़िया छै मनायब, बढ़िया छै मनायब। अच्छे देखा मुर्गा के ने के उठा के लगा भाग गेलै। अखन मुर्गा गेलै तऽ गेलै कतऽ छे नहि कही। तोरी बहिन आइ के दिन में कतौ नहि मुर्गा भेटलै, सब जगह खत्म भऽ गेलै। आ खाली हाथ जेबै घर में तऽ फिर मौगी हमरा मारतै, कहतै नया साल में मुर्गा लऽ के नहि आयल। यौ सुनलुआ? कहाँ चल रहा? कहाँ से मिल गला दारू हो? हे हे एक पैक एक पैक एक पैक। हे हे मन सुखा भैया ने एक पैक। जिद नहीं कर। एक नंबर हा है ना बढ़िया? हाँ, कहाँ से मिला? इधर आ। हे हमरो कनी बताबो ना, हम इहे के जोगार में भोर से बुआ रहल छी, बुआ रहल छी, मिले नहीं रहल है। तू ई के जुगाड़ में बौआ रहल छै आ हमहूँ एकरा जुगाड़ में बौआ रहली भिनसरे छै। मुर्गा के जोगार में? ओ कतौ नहि भेटल, सब जगह ओ। खत्म भऽ गेलै। खत्म भऽ गेलै? हम्म। ए तोर भाई हमरा तऽ बेचे के है, एकरे से किया नहीं बेच दू? ए कहलिया मुर्गा लेब? हाँ हाँ, वएह हम तोरा से पूछे वाला छलियौ, ई जे मुर्गा तो लऽ जाइ छी तोरा घर में सब बेचनो हो हैं तो मुर्गा तोरा घर में की काम हेतौ से कौन है? एकरा बेचबै, लेब हा तू? बेचबी नहीं। हाँ। देखी बारे बा, हम गली गली घुमलिया मिले अपने गली में। अरे जल्दी करा ना। लेबो लेबो हम लेबो। अच्छा कितने में दै छी? 1000 दह ना, 1000 1000। बक बुढ़ कहीं के रे, 250 250 500 रुपया के मुर्गा छै। 500 में? 500 में है, ठीक है, लेकिन एगो और बात तोरा कहै छियै, ई खम्मा देबहा तखन ते तोरा हम दुनू मुर्गा आ दऽ देबा। रे ई बड़ी मुश्किल से हम ले लिए हन ना खम्बा के। ई हमरा बुआई पड़तै, ई खम्मा दऽ दहा आ 500 रुपया दऽ दहा तब मुर्गा देबा, नहीं तऽ नहीं देबा। जल्दी कर, जल्दी कर। बात नहीं दऽ दै छी नहीं तऽ बहु मारत। जल्दी जल्दी ले खम्मा समा। आहियो गे जान, कता छली तू गे? तोरे ला तऽ हम बेहाल छली गे। कता से लऽ अयला हो? लाबा ना। कतऽ से लेला? भरि दिन में 500 ना। आखिरी बात पूरा। जय हो जय हो। ल मुर्गा लऽ जा, जल्दी जा जल्दी जल्दी धूमधाम से बनता था चिकना में कनी लेने अइहा पसीखाना में चलै छियै। अरे मुर्गा रे मुर्गा बोले कुकुरुकु, आइ हमर बौ खुश होते। बज्जर खसुआ के एहन छल जे नया साल के दिन में हमरा लीलो कऽ देला? बुझत हमरा घर वाला सब मुर्गा ठेक लेला हँ ओकरा, लेकिन भोग नहीं होते मुर्गा बज्जर खसै नया साल के दिन में। या मंगरवा बुआ आहा यो कते स्पीड में छी, कथी छियै, कोन एक्सप्रेस छियै अहाँ? धुरियान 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 धुरियान। कहली की हाँ हमर मुर्गा ले लियै हमर घर वाला सब। मरबे हम अहाँके मुर्गा किया लिए? ये दूगो मुर्गा। दूगो मुर्गा? हाँ। ना हम नहीं लेलियै अहाँके मुर्गा हमरा। ये देखियौ ना हमर घर वाला से कोई झूठ बाज के मुर्गा ठेक लेलकै या बोलू अहाँ के घर वाली मर गेल, घर पर जाबा मुर्गा ठेक के भागि गेलै। अहाँके घर वाला के मुर्गा ठेक लेलक? हाँ। मरबै केहन अहाँके घर वाला छलियै जे ठका गेल? हमरा से ठकि लेलकै मुर्गा। यौ इएह छलै? नहीं ई नहीं चले। नहि छलै? हम तऽ ठकबो नहि कली केकरो से, हमरा तऽ गाछीमे मिलल छल, ओकरा तऽ बेच के खम्मा लऽ लेली आ 500 रुपैयो भऽ गेल। की भेल? की भेल नहि देखलियै? नहि कहलियै आइ काल्हि के अच्छा लोग। कतौ बौआ देखलियै मुर्गा के? ना नहीं देखलियन बुआ। जाओ तब की लखार भेलियै? भैया जाओ। Happy new year. Happy new year भौजी। मिल गेलै happy new year. Happy new year. Happy new year. हाँ हाँ हैप्पी न्यू ईयर। भैया हैप्पी न्यू ईयर। अरे भऽ गेलै, जाओ ना अपन अपन मुर्गा ले ले भाई। चल गेलियै बात करे हट। ना ना अरे आइ के दिन में रोक छोक नहीं, घटा घट निकलो। नया साल तक ना पीबे करते बेसी बुझे आके ना। हाँ, जाओ जाओ। जाओ। नहीं पीते पी कर करा कहीं के, चल देखै लियो। छियै खत्म कऽ देलियै हम दू गोरा मिल के। और पी लू दू चारि गो लेकिन हमर से नहीं पीते बात करे है। भैया पसीखाना पर साँझ में मिलिए। खाना बन के हैप्पी नूर। हैप्पी नूर भौजी। कहाँ गया जी? अरे सुनती है गे दैया गे दैया, हम कहलहुँ अहाँ के एगो मुर्गा लाबे ला, अहाँ दूटा मुर्गा लिए लियै यो। गे my गे my, आइयो हमरा अहाँ कते मानै छी आय। हम तुमसे बहुत प्यार करते हैं। हाँ हाँ ठीके में कहलिए अहाँ हमरा से बहुत प्यार करै छी। कहै छी हे भगवान सबके एहने सै दियाहू जेहन हमरा सै देने छल। चुप चुप कहलहुँ की? चुप, एहने से दियो, जब कुछ ना के नहीं दियो तो कहती सबके एहन से नहीं दियो। आ जब आके देले मुर्गा सबके एने साथ दिए। कहलक तोरा कि- बात के सुन कोई ना, पता नहीं कहलक चले। कि I love you. ना, तू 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 आ एकरा बढ़िया से काट के आ प्याज मिरचाई धो के नीक जकाँ बनेबै आ दुनू प्राणी नया साल बढ़िया से मनेबै। हाँ, मनेबै तो एकरा मुर्गा उठा आ बाहर में जे चूल्हा है ना, जे पर जे खिचड़ी करे छियै, उहे पे एकरा झलकायल जेतै। अच्छा अच्छा, वहाँ पर झरकेबै बढ़िया से, एकरा झरका झरका के बढ़िया से खइबै ना। हाँ, एकरा खिचड़ी के उतार दै छी। रुक रुक रुक, हम उतार दै। धर रुक, लगे बाबू। नहीं उठत अहाँ से। धर। आ देख, आग सुलगा हम सरिया लऽ के अबै छियो आ मुर्गा के गार, मुर्गा के गार में घुसा देबा, झरके बा एते शीशो में। छी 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 छी, अहाँ केहन बात बजै छी यौ? कहलहुँ कि अहाँ सरिया लेके आउ, हम आँच पजारै छी। ठीक है, आबै छी। हाँ, जल्दी। के दाइ गे दाइ, हम माचिस अनबे नहि केलियै तऽ आँच कोना पजारबै? जाइ छै, पहिले माचिस ले आबै छियै तब आँच पजारबै। जा रहल छी। मुर्गा कहाँ गेलै छै नहि जाय, एमले केमलो हेतै मुर्गा, खोज नीक जकाँ मुर्गा। गे मुर्गा। गे मुर्गा। कहाँ भेटिया? मुर्गा कतऽ चलि गेलै बुझल तऽ आइ नया साल के दिन में हमरा एते बड़का धोखा भऽ गेल। आँय, मुर्गा। गे मुर्गा। भए गेल। मुर्गा। मुर्गा। गे हमर मुर्गा। मुर्गा ये गे, ये गे, ये अपने वाला के लची गए। हाँ, ये एना केना एकला चललिया? बुझा गए, एकलो टांग हाथ भऽ गेलै दौड़े वाला। आँय बुझी तऽ चले चले तऽ एतऽ तक चलि आयल छलै। गे गए। गए, उठा, चल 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 चल। बुझी तऽ सब सामान ओतऽ लागल है बनभोज के आ मुर्गा एतऽ चलि आयल छलै। चलू। चल बने आब अपना, चल चल। बना के खाएब। कचैल कचैल के आई, हाँ। कचैल कचैल के। कचैल कचैल के खेबै दुनू। चल। चल। चल चल, लेट भऽ गेलै कते बेर से तऽ पुछलियै। चल चल। माचिस लिए लिए है, अब बढ़िया से आँच पजार के बढ़िया से मुर्गा बनेबै। के दैया के दैया, मुर्गा तऽ एतऽ पर छलै, कतऽ चलि गेलै मुर्गा? मुर्गा, मुर्गा। ए, लाल में मुर्गा एकर घोप के हम या पकाबै मुर्गा छी। कतऽ छै? एतऽ पर मुर्गा छलै, के ले गेलै उठा के? मुर्गा, मुर्गा के हो गेलै? हम की जाने ये। गेलियै, हम तऽ चलि गेलियै सलाइ ये। एगो काम तोरा से नहीं समझ के दाय के दाय, कते शौक से हमर घर वाला मुर्गा लाल छलक जोड़ा लगा के। काली नया साल में मुर्गा भात खायब आ दुनू प्राणी नया साल मनायब। के दैया के दैया के, के मुर्गा उठा के लऽ गेलै यौ? किया मुर्गा बजाई छै कुकरू, किया मुर्गा बजाई छै कुकरू। आई मजा छै के भाई दुनू को ताकी। ओए। चल चल चल। चलो। ए, ए। एक मिनट, एक मिनट। ये एक मिनट। ये मुर्गा चिन्ने चले। ये मुर्गा छिने हाँ, चले? ये झूठ बाज के निकाल के। गई मैं, गई मैं तो मुंह की तक छै छिनु ना। ये ये तो हमर मुर्गा है, हमरा दुनू के रखियो। क्या खरीदना है? क्या के खरीदना मुर्गा यहाँ के? की खरीदना है चुना लाल? ई सारा धुआं कहीं करे त झूठ बजली के चल रे। केला झूठ बजली है? हम छी मर गेल, मर गेल छी हम। अकेला मारै छी? मारियो नै। आइ गलती केल के मारै छी? कोन गलती केलकै? हम छी त जिंदा आ हमर सियाला झूठ बजले कि तोहर बहू मर गेलो आ हमर सिया से मुर्गा छीन के भाग गेलै। आइ रे सरदुआ, सचो कहि है? सही बात कही। अरे बच्चा खसी की करियो? की करियो? केला छिनली मुर्गा, केला छिनली? कहना आब की करियो? आँय? नया साल के दिन में थकुच दियो, थकुच दियो नया साल के दिन में। सुनी ना। कथी सुनियो? आइ आइ दुआरे थकलिए भैया छै कि आइ नया साल चले ना, तऽ हमरा के पास पैसा नहीं चले तऽ देखलिए भैया के मुर्गा लऽ के जाइत तऽ कहलिए कि किया नहीं भैया छै, थक के मुर्गा के पाती कऽ दी। ओ तू ठक ठक खा लेबे, हम सब तोहर मुंह तकबो नै, मुंह तकबो तोरा तऽ मन करे मारते मारते। तू केहन छै? तू केहन छै? ओकरा साथ दै छी ये? ये साथ नहीं दै छी हमरा। कॉल नहीं दै छियै? चल मुर्गा दुनू गोरा पार्टी बनाइब। गे, कथी ले ओकरा छै मुँह लगबै छै? खसुआ, छोड़ हमरा, भागो नहीं छै। उल्टा ला तू झूठ बाज के हमरा कहले मुर्गा ला कहबी छो, अपना पैसा के खरीद के अच्छा तो से तू चुरा के ले ले। आय बच्चा काट खसुआ। देबो तोरा। मार दे। सही में कहै छै कला छोड़ छी एहन चोर के और मन बढ़ जेतै ये। देख। और मन बढ़ जेतै। मार तो मार। हमरा कथी लाल में तोरा के जला देबो तोरा। है। तोरा की बुझै चोरी छी के तू? सब पता निकल की बुझै छी तू? ये छोड़ दे लो लो चला बड़ माया लगे एते देर हम बना के खेने रहती तू भाने कहले बड़ मारे चलू नहीं उठा तू सब चीज हमरा ए बाल बनाबै छै कोन अपना छियै तू तू के बुझै छी बाप रे बाप चोरा के चोरा के खा तभी तक चुरल के तभी तक नहीं देख लिया नयो साल के दिन में तो चोरी करबे नयो साल के दिन में झूठ बाजे के अथी करिया झूठ बाजे हो के ना करे कहीं को भागे छै कत निकल जा निकल जी आना आना बाजार खसा दे छिया बाजार खसुआ अरे सब वाह। कही के नहीं तन आय नया साल के दिन में चोरी केला हमर मुर्गा के ल लेले छल के कहत आय नया साल के दिन में लो भागल चली हन यो आब तो मुर्गा हाथ लग गेल कि ने हाँ। आब चलू अब मुर्गा के नीक से बनेबै बुझलै नीक से बनेबै मुर्गा के तब दुनू प्राणी खेबै के बढ़िया जेते हाँ। खा के एकदम अथी कहत गदैया गदैया कहाँ कहाँ खोजलहुँ मुर्गा के तब जाकऽ मिलल माय गे माय केना लऽ कऽ भागि गेल छल हँ कहै तऽ बजर खसुआ टुन की बा लखबा धरौना कोढ़ी फुटौना हँ गे दाइ गे दाइ गे दाइ ई हमर मुर्गा है गे माय गे कथी देखा अरे हमर मुर्गा छै हमर मुर्गा है ई हमर मुर्गा छै कि केकर हमर घर वाला 500 रुपया में किनलक जोड़ा मुर्गा अहाँ केना कहै छी कि हमर मुर्गा है ये गे दाइ गे दाइ मुर्गा जे हमसब बेचबे नहि केल तऽ खरीदलकै केना हाय ई मुर्गा हमर छै ई मुर्गा हमर छै ई हमर घर वाला कीन के ललकै घर वाला हम बना के कीन के तऽ ए, शांति रहो हमर बात दुनू गोरा सुन लिया कथी देखो ई मुर्गा बिकले हन आ हम खरीदलिए हन ओला हमर एगो बोतल भी दारू के चल गेलै मुर्गा खातिर आ 500 रुपया भी चल गेलै या लेकिन हमर से मुर्गा बेचबे नहि केलकै आ हमर से मुर्गा खरीदलकै हाँ केकरा से खरीदलकै हम जेकरा से खरीदली ओकरा हम चिन्है छियै मनसा तू तऽ एनी टाइम दारू पी के रहै छै बेहोश ई हमरे ए। मुर्गा पाइ देलही कि नहि देलही कोनो खा थोड़ी होतो दे ओते भी हम बेहोश नहि रहै छियै हम पैसा देलियै बरोबर देलियै कर करौआ पंसैया आ एते गो दारू के बोतल हमरा तोरा पर बरोबर हाय। हाँ हाँ लेकिन हमर मुर्गा के दोसर कोई बेचा वाला छोड़, की छोड़। ई मुर्गा हमर से हमर बेचा। हमर है मुर्गा छोड़, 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 छोड़। रुको बात आब तबे क्लियर होतै जेकरा से मुर्गा खरीदलकै ओकरा पास ल चलू हाँ हाँ तो ठीक है चलो हम दिखाते हैं कि हम किससे मुर्गा खरीदे थे ठीक है चल चलो चलो हाँ, चलो चलो आगे। तब बाजार खसुआ के पर फुट्टा के देखबे मुर्गा बेचे के की हाल करे छी हम चल ना नाती के गाती नहीं बांध त फेर कथी ला आ चल एकरा कहीं के की कहै छी बहिन एना ही पी के डरामा करत रहै है दिन रात एना ही हमरा सन के मौसिया के झेल रहल है ई मनसा के एना दोसर के छोड़ के भागि जाइते रहै अरे मजा आ गेलै आइ नया साल के दिन में हैं हैं आइ पीबै तऽ शराब आ पूरा गाँव में हंगामा करबै आगि लगा देबै घुसा के पूरा लाना दी मुदे माफ कर लेना गलती माले से हो गई गुप्तू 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 गलती माले से हो गई गुप्तू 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 ए मैं लालू तुझको हम पियेंगे आग लगाएंगे पूरा बस्ती में ए कोई माई का बेटा नहीं बोलेगा कोई नहीं बोलेगा अरे ले, ले, ए मगरवा ए इधर आ। अरे, भैया फ्री के दारू आ फ्री के मेहरारू केकरो पास नहि टिकले नहि टिकै छै हाँ, ई जे मुर्गा केकर चोरी कऽ के लेला चल हमरा लग बेच देला इएह लग कही, इएह एकरे से कर दिलियै छै एकरे से कथी है कथी है हमर मुर्गा के ए, बता हाँ तू केकर मुर्गा चुरा के लाल छला जे हमरा लग बेच देला एकरे मुर्गा ना चुरा के लाल छली रे ए, तू हमरा के दारुआ ल लेला पैसा ल लेला आ चोरी के मुर्गा हमरा लग थमा देला अरे भैया बता बता तू ये चोरली सर ना नहीं कहियो अहाँके साफ साफ। मुर्गा हम नहीं छोड़ेले कसम डालू के भैया कसम तो अहाँके मेहलालू के भैया हम मुर्गा नहीं तोलेली तो मुर्गा कतऽ से लेलियै से कहू तो मुर्गा लेली त कत्ता से तू आ, ना हम चोरली बतबै दी ना बतबै दी हम दाय देली दालू लाबे आ दालू नहीं मिले रास्ता पे देखलियै ई मुर्गा पड़ल आ उठा के हम ले गेलियै कहलिए बेच के आ नया ताल में डालू पीबै। गेलैया गेलैया, हमर मुर्गा रास्ता पे पड़ल। बाप रास्ता रे, पे पड़ल। के उठा के रास्ता पे धो देलकै मुर्गा के। हमर घरे रास्ता पर नहीं चले, हम जब पिकनिक मनावे चले गाछी में, बुझलौं तो ई मुर्गा गाछी में लागल चले। अभी कमाल चले, कमाल चले, आई मुर्गा लगा भाग गेले। आई मुर्गा कालन हमरा गल पलन चोल के चल ना करबो सीधा अच्छा, सही बात। अगर हमरा तऽ एक पीस नहीं मिललै तऽ हम घेर खोल के अहाँके अंगना में नाचे लागब। अच्छा, तऽ केहन बात बजै निर्लज्जा पियकरा लेहंगरा कही के नहीं तऽ। बिल्कुल सही। देखियो, ई मुर्गा में पैसा हमर लागल है, मुर्गा के चक्कर में दारू चल गेलै, ते आधा पीस तो हमरो मिलवा के चाही। हमरा के एगो मुर्गा लेबै अपना। ओहिमे जब कहीं चाहे ते हमर नीचा कटि जेतै की? आँय, जे मुर्गा कहलन हमर गलत प्लान छोड़ि देलक, हमले हिंचा काटि देलियै अहाँ। अरे कम से कम भौजी एक चाइनो पीस कम से कम हमरा दऽ दी। किया तऽ आइ के दिन में जे आलू कलबै नया साल के दिन में तऽ भल चल हम आलू भैले लाबै। अहाँ मुँह से नया साल दाइ के दाइ, हम की करू आब? हर साल हर होई। हे, चुप रहो। ई मुर्गा लैली सखे साखी के अपना दोनों प्राणी बनायब आ नीक से धूमधाम से नया साल मनायब। आब बुझे भरि टोला के लोक जर भऽ गेलै। तऽ हम सब की नया साल नहि मनेबै से कहू ना? दुइयो पीस सबके दऽ देबै बस, ए भौजी। भऽ जेतै, नया साल मना लेबै हम की सब। करियै यै? हमरा विचार से दऽ दियौ, सब गोरा मिल जुल दऽ दियै? की करबै? अच्छा ठीक छै, चलू ई मुर्गा लऽ कऽ हमरे अंगना चलै छियै, ओतऽ बनायल जेतै, सबको मिल कऽ खायल जेतै आ नया साल धूमधाम से मनायल जेतै। नहि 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 नहि। आब की भेलै? अंगना की जाब लऽ के मुर्गा के? अले जय गाछी में हम जब पिकनिक मनबै ला तैयारी केने छलियै ना, उहे गाछी में चलू, सब व्यवस्था भेल है, मेल मछला सब सब आयल है, पिया तिया सब आयल है, ओतै काटल जेतै मुर्गा के आ ओतै फलाई कयल जेतै, नया साल मनायल जेतै। अच्छा ठीक है, ठीक है, चलू तऽ कतऽ छै? चलू ना हमरा साथे, चलू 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 आओ। चल, ओतऽ नया साल धूमधाम से मनायल जेतै। सीताराम सीताराम। आइ काल्हि के लोग सब केहन केहन भऽ गेलै हन कि की की खाइ छै। मुर्गा खाइ छै, मीट खाइ छै, मछली खाइ छै। रे, खायके अनेको चीज छै, मिष्टान छै, जे मन छै है से खेतै। तऽ की कीड़ा मकोड़ा सब खाइ छै? विचित्र प्राणी सब भऽ गेल छै, जानवर के समान भऽ गेल छै इंसान आइ काल्हि के लोग सब। की कहू, हम सब अपन धर्म बचेने छी, नहि तऽ आइ काल्हि के लोग सब पतित इंसान सब भऽ गेलै हन। नया साल में जानवर के मारि के खा रहलै हन। ए सीताराम सीताराम। मंगे बैरे चिकन बने बैरे, आबि गेलै नया साल पार्टी मने बैरे, आबि गेलै नया साल पार्टी मने बैरे, हे आबि गेलै नया साल पार्टी मने बैरे, हे आबि गेलै नया साल पार्टी मने बैरे, हे आबि गेलै नया साल पार्टी मने बैरे। हैप्पी न्यू ईयर 2024। अच्छा अच्छा अच्छा, भेलै भेलै, आब ओते भेलै, नचना गाना बोझे भेलै। आब बनबै छी, खाय पियब, तकर बाद नाचब। मुर्गा काटतै के? हम काटबै। तऽ जल्दी काटू। हम हैया काटबै ला। लाउ, चलू चलू। निकल के लाबा। निकल। ओए हाथ फकू, हाथ फकू। प्याज काटो, प्याज। ए चुनाला भैया, अच्छा अपन मुंह लगा के मूली लाखा खोजे, हम मारबै अखन। एकटा एकटा के राखू। एगो एगो के, एगो एगो के। ए पकड़ ले दोस्त। धने। या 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 आ या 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 या। मार बालू उड़ जा, उड़ जा के दाल कर दो। मार साल के मार मार। हाँ, रुकू रुकू रुकू, घोर पाप कऽ रहल छी अहाँ सब। आँय? नया साल में जीव के हत्या कऽ के पार्टी मनायब? की कहै छै पंडित जी अहाँ? सही कहि रहल छी। कनिक देर ले अहाँ सब सोचू, जाहि जीव के अहाँ हत्या कऽ रहल छी ओहि जीव पर की बीततै? कनिक देर ले तऽ अहाँके आनंद आयत, लेकिन ओहि जीव के कतेक दर्द हेतै? लेकिन पंडित जी, आइ तऽ नया छल है ना, तऽ आइ तऽ खेबक चाही ना मुर्गा छप। और हमें सब थोड़े नया साल में सब मीट मुर्गा खाए? सब सब खाए पंडित। अरे खाय के अनेको प्रकार छै। मिष्ठान खाओ, शाकाहारी में अनेक प्रकार के शाकाहारी भोजन छै, उ करू कि अहाँ ककरो जीव के मारि के हत्या कऽ के अहाँ भोजन करब, नया साल मनायब। पंडित जी, अहाँ एगो गाना नहीं सुनने छियै? अरे खा के मुर्गा पी के बियर बोलल जय हैप्पी न्यू ईयर, खा के मुर्गा पी के बियर बोलल जय हैप्पी न्यू ईयर। चुप चुप, घोर अनर्थ कऽ रहल छी अहाँ सब। हैं, जानवर में अहाँ में की अंतर रहि गेलै? जानवर के समान छी अहाँ सब। ई की बात? अरे जीव के हत्या करके पार्टी नहीं मनाओ, एहन कर्म नहीं करू। सही पंडित जी, एकदम बिल्कुल सही कहे चुनाला। अरे कोनो भी जीव के हत्या क के खाना बहुत बड़ा पाप छै, नहीं कहे के चाही। अरे ओकरो भी तऽ जान छै, हैं? जेना अपना सबके जान छै, कनी चोट लग जाए है, दर्द हो जाए है, तेना तऽ ओकरो जे काटबी तऽ कते दर्द होते, कते तकलीफ होते। ओ आ जखन दारू पियै छै तखन तकलीफ नहि होइया? अखन नहीं, अहाँके बड़ तकलीफ दारू होइया। में आ जीव में बहुत फर्क है। चुप रह, चोट बंद करो, नहीं मालूम होता, चोट बंद करो। सही कहलखिन हँ पंडित जी, सही कहलखिन। अरे अहाँ सब दारू आ कोनो जीव के हत्या नहीं करू, दारू नहीं पीऊ अहाँ सब। एकदम पंडित जी सही। समझा दियौ कनी। कोई भी दारू पार्टी पिए। फंक्शन है, कोनो में अहाँ सब दारू जाके दारू पी लै छी, ई सब बहुत गलत कऽ रहल छी अहाँ सही सब। बात, दारू पिए से लीवर खराब होए है आ कोनो भी जीव से हत्या कऽ के ज्ञान खाए से प्रवचन छै। धर्म खराब होए है। हाँ। ताहि दुआरे धर्म के अपनेबै हाँ। आ ई जीव के नहि हत्या करबै आ नहि दारू पीबै की? सही बात, सही बात। तऽ कसम खाओ, आइ हो गेलै। कसम खाओ कि आइ दिन से अहाँ सब कोनो भी पार्टी फंक्शन में जीव के हत्या हाँ, नहीं करब। कसम खा छी कि 2024 में हम सब पूर्ण तरह से दारू छोड़ देलियै, छोड़ देबै आ कोनो जीव के हत्या कऽ के नहि खेबै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, सबसे पहले अहाँ सबके 2024 के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी कि अहाँ सब 2024 जे आबि रहल अइ एकरा एहिमे खूब खुशी और खूब एक दोसर के साथ में एंजॉय करू। दर्शक बंधु, जे एहि वीडियो में पंडित जी कहलखिन एहि बात में कतेक अहाँ सब सहमत छी, यह जरूर कमेंट के माध्यम से बतायब। आ ओनाहितो कोनो गलत नहीं कहलखिन हन कि कोनो भी जीव जंतु के मारि कऽ खाइ छी तऽ कनी देर के लेल तऽ अहाँके बहुत आनंद आयत, बहुत ही स्वादिष्ट लागत जे नॉनवेज खाइ छथिन, लेकिन ओहि जीव पर की बीतैत हेतै। खैर, अहाँ सबके ऊपर अइ कि अहाँ सब कमेंट में की लिखै छी कि की ई हेबाक चाही कि नहि हेबाक चाही, ई अहाँ सबके ऊपर डिपेंड करैया। और दर्शक बंधु, और भी नया साल के हम सब बढ़िया बढ़िया वीडियो बनेने छी, लगातार चैनल से बनल रहब और वीडियो देखैत रहब। और ई वीडियो अगर अपने सबके पसंद आयत तऽ एकरा लाइक करब, खूब शेयर करब और हाँ, चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो हर रोज देखऽ के अहाँ सबके मिलत। एतबे नहि, हमर सबके जे फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, तकरो अपनो सब फॉलो करू और जे हमर सबके चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा तऽ सब्सक्राइब कऽ लेब। फेर मिलब नया वीडियो के लऽ कऽ एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।